आबि गेलौ यारवा तोहार पियावा के देश में चीन ले चेहरवा छियो भिखारी के भेष में एक बेर भिखिया देबे आबे जोगे जान तोरा एलियौ ससुरारिया एक लोटा पानी पिलाई दे ए आ मौसी मौसी आ गोर लगै छौ मौसी मार गोर लगै छौ मौसी गोर लगै छौ मौसा गोर लगै छौ मौसा अरे अहाँ- 5-10 रुपया दऽ दहक, 5-10 रुपया। अहाँके कोई बहिनो छला? नहीं या, हम बहिन में अकेले छी, किधर गेली के छै? हे। जा न पहचान हमर तोरा ने हम। हे। मौसी, हमरा नहि चिन्है छी? के छै? कथी नाम हौ? I am Chunalal, I am Chunalal. मौसा, हमरा नहीं चिन्है छै? अरे नहीं जानते हम तुम लोग। चुनालाल। ए, किसी चुनालाल झुनालाल को नहीं जानता। चल हट, चल हट रास्ता पे। अरे रास्ता छोड़, चलो डार्लिंग। मौसी, क्या गो बच्चा भेलौ? अरे हाथ छोड़ के बात करना। अरे बच्चा नहीं छै तऽ हमर दोस्त दऽ देतौ बच्चा तुरते। मार तोरी बहनी, अरे बहन नहीं मेरा- दोस्त। बच्चा तू देख अरे। अरे नहीं हेतै हमरा दोस्त। ऐसा मारेंगे सरवा की दोनों को, हम दोनों को हम बिल्डिंग से काट देंगे। रुक रुक सरवा, रुक सरवा, चलो डार्लिंग। दोस्त। ओ दोस्त। साला के हमरा बुझाय रोड पर नहीं कोई पाइ देतो। से तऽ आइ सहिए ये मे कहै जतरे छै। खराब छौ, आइ एको रुपया के बहिनियो नहीं भेलै। आइ तऽ की करबही दोस्त आब? सोचलियै कि आइ 500 1000 रुपया होइतै तऽ जाके होटल में बैस के आ तंदूरी रोटी आ चिकन खैतियै से बढ़िया। तऽ सहिए मे कहै छी। आँय? दोस्त। एगो दारू के बोतल से पीतियै। आ से देखी, मांगैत मांगैत पाइ रहि गेलियै, लेकिन नहि देलको ई साल। आँय, कहलियौ की, रोड पर नहि मिले हो पाइ कौड़ी, सब साल कंगाले छौ। चलबे गाँव तरफ? सबसँ नीक दोस्त। गाँवे तरफ चल, जरूरे देतै 10 5 रुपया। चल गाँवे तरफ। जहिया के अगर कनी खाना में देर जे हमरा भऽ जा तऽ हमर ससुर खिसियाए लगै छथिन कि अखन तक खाना नहि बनौलक, भूख लागल यऽ। आँय, आ बुझऽ ने, आइ सवेरे सकाले खाना बना कऽ धऽ देलियै, अंगना घर बहारलहुँ आ बर्तन माजै छियै, तैयो बुढ़बा के तऽ पता है कतौ अपन अइते गरम गरम खा लेतै, तकर बाद अपन जाके कतौ घुमतै फिरतै गऽ। लेकिन नहि, घुमै फिरला पता नहि कहाँ चलि गेल छै। राम दिला दे राम। ए भौजी, भौजी, गोर लगता है। गोर लागै छी भौजी। गोर लगता है। गे माय, गे माय, जान न पहचान मैं तेरा मेहमान कौन छी रे? ए, हमरा नहि चिन्हलियै? न तऽ। ए, फेकना के बेटा हमी नहि भेलियै? कौन फेकना? ए, जितेंद्रा। कौन जितेंद्र? आ रविंदर। अरे कौन रविंदर? अरे सज पर केकरा संगे लड़बू सैया रब गइलै ना। हमर संगे आब नहीं गेल है, पटना गेल है काम से, काल्हे गेलै यो। पटना गेल है? हाँ। कोई बात नहीं, पटना से अखन नहीं नहीं आबे है घटना करे ला तऽ। काल्हि चलि एतै। आ, काल्हि एतै ना, आइ नहि ने या। वैसे तोरा कोन मतलब है? हाँ, बरसात के मौसम छै, ठंडा लागैत हैत। तऽ की भेलै तऽ? ए तऽ हमरा पार्टनर कराय के। मारबो टोकनी की टोकनी सन के मुंह कऽ देबो, बुझली हे? भौजी, कनि एहिमे खाय ला दऽ दियौ। कथी कहलियै? खाय ला। खाय ला भौजी दऽ दिअ ने कनि। हमरा कमा खटा के तू दुनू दऽ गेल छी से बना के रखने छी तोरा दुनू लए। अहाँके हाँ। छोटका दियोर। आ कथी के दियोर? आ, खाय। नर नजर पेट फुल्ला दियोर करे छै अपना के, जाके मार बार हन धऽ के। भौजी, भौजी। आ कथी रे? दऽ दियौ, खाय ला, खाय ला दऽ दियौ। अंगना तक तू घुस गेलही? निकल ले हमरा अंगना से, निकल ले। खाय ला। गे माय, गे माय, ई खारी भिखारी मुंह लगो भिखारिया सन के। आय, आ से हमरा चूल्हा घर में घुस गेल त भनसा घर में कथी रे? आय। बड़ा सुंदर लागै छै भौजी। ब्यूटीफुल लगता है। रे बाप पोता, झाड़ू लग झटिया त आता कनी आ त पेट फुल्ला ढीर फुल्ला बेल गोबना सब नेंगरा टेंगरा पे ढीर फुल्ला सब सबटा चले हां। आय, आ खाय ला ये ना मांगे हा, जेना कि कमा के हमरा दऽ गेला, हम बना के रखने रहियै तहिना खाय ला मांगले आयल गो। मारा बज्जर खसब कि भिखारी सबके कते ढीठ कर भिखमंगो सब घरे घरे खा खाय ला घुमल घुरै है झट बढ़नी लऽ कऽ। के दैया, के दैया, एते ने बारिश होय लगै महीना में जे कादो कादो अगना घर में भऽ जाइ छै। आँय, देखो तऽ कते रेत बहलै एहि माहे, पूरा पानी बहि कऽ जे ई गेलै तऽ सबटा माटी धोखरि गेलै। साले साले ट्रैक्टर से माटी गिरा के अगना भरै छियै आ बारिश होय के पूरा माटी दहि के चलि जाइ है। आँय, कथी करियै? एकरा बहारि दै छियै। बाहर कनिका गोबर ला के आ नीक से एकरा नीप देबै। नहि नीक लगैत रहै हमरा एना अगना घर रहैए तऽ। आँय, फेर मालो जालके हमरा घास भूसा लाबैके पड़ैए नहि? आँय, खाना पीना सब बनेलियै, एकरा बहारि उहारि दै छियै आ तब ला के गोबर ला के नीप देबै एकरा नीप। नानी, गोर लगै छौ नानी। हैं? हैं? गोर लगै छौ। हैं? नानी, गोर लागै छियौ। आइ बाजार खोजौ धऽ के अभी हमरा धिया पुता। यानी कि एकरा बच्चो नहि भेल है। आ नहि भेल है बच्चा तऽ हैया हमर दोस्त दऽ दै है बच्चा। हम बच्चा दे देंगे। खसब देखे मारब के भी हगा हगा भरब दुनू के बजर खसवा सब। ना, कहै छै चिन्ह नहि जाना नानी, मौसी किछु खाय मौसी लए दऽ कर देना। किछु खाय लए दऽ देना। खाय ला? हाँ नानी। गदैया के दैया खाना बनेली हम अपना ला कि तोरा ला खाना बनेलियो वाह? हाँ एहे नानी ने गोर लागै छै। अरे अरे रे उठ उठ जाई यहाँ पर से उठना था उठ उठना का पाठ दो उठ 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 यहाँ पर से दिया ने कनि खाय लए। भौजी ने हे ए भूख लागल या दऽ देने कनि। ये माय ये माय काकी ने हे ए बच्चा खसवा पर फुटा सब रोक मार की वाला भाग दोसरे। बाप से भेंट करा दै छियै आँय। ई देख त कहाँ कतन से ई बनभुटवा सब चलि आयल आ बदर खसुआ सब कहे काकी नानी दादी खाना दिअ त एकर बाप कमा के धऽ गेलै हमरा घरे आँय, जे हम बना के रखने छै एकरा खाय ला देबै। बदर खसुआ सब कमाइ खटाइ नामे एक निसर पे नहि होइया, या अगने अगने घुसि कऽ तन मांगि के खाय ला जी। बदर हम कहै दू चार झाड़ू देबै के हम झड़ुआइए देबै बदर खसुआ के नीक से। दोस हाँ दोस्त, आइ के दिने खराब छौ अपना सबके। से तऽ सहिए कहै छी दोस्त, आइ दिने खराब छौ, कतहु कोइ खाय ला नहि दऽ रहल छै। मेन रोड पर छलियै तऽ कोइ एगो रुपैआ नहि दै लए चाहलको। ओतऽसँ सोचलियै गाँव घरमे जायब तऽ रुपैयो भऽ जायत, खाइयो लए भरि पेट भऽ जायत। आ से देखी गाँवो घरमे तऽ तेहने हाल छै। आँय जकरा अङ्गना जाइ छै से भाय मारै लए दौड़ै छै। आब की करबही दोस्त? सोचने छलहुँ 500 1000 रुपैआ होइतै, होटलमे जाकऽ चिकन चिली आ तन्दूरी रोटी भरि पेट खैतहुँ आ तकर बाद कोनो पुलवाके तरमे जाके सुति रहितहुँ दू दिन। आँय सोचल बात नहि ने होइ छै दोस्त, जे सोचिके निकलल छली से। सही बात, सोचल बात कखनो नहि होइ छै। हम सोचलहुँ आ कि पुतौआ हमरा जे छै से एहिठाम आबि कऽ खाना दऽ देतै, आ कथी लए अङ्गनामे जायब खाय लए, आ से एखन तक नहि एलैया। ओना नहि मोन बाबूजी। ठीक नहि बुझाइया। आबि गेलियनि। आबि गेला कनिया? हाँ। राख ई राख खाना। कनिया जतिया अङ्गनेमे, लेकिन मोन कनि भोरेसँ हमरा नीक नहि बुझाइ छल तेँ नहि गेलियै। अच्छा, हम इंतजार करै छलियै हिनकर कि आब अयथिन तब अयथिन, आब अयथिन तब अयथिन, अयबे नहि केलखिन। की सब बनेला कनिया? हम बाबूजी देखे ने छथिन, कदुआ के तरकारी छै। अपने बाड़ी में जे कदुआ छलै फड़ल, हाँ। एकदम घी जिका गलि गेलै। आहाहाहा। आब कदुआ के तरकारी भात अचार देलियै हन, खा लत भरि पेट। अच्छा, एहि बेर का अचार छ? हाँ। पुरना छ? नयका छन। नयका छ? कतरुआ वाला बनौने छलियै से। अच्छा ठीक छै, ठीक छै। आ जाइ छी, आइ कुछ मन कम पर- पसन्द भोजन हमर अछि। कुछ कम पड़तन तऽ कहथिन। अच्छा ठीक छै, ठीक छै, जा तो जा। ठीक छै। बाप रे बाप, भूख तऽ बड़ी जोर लागल छल। रुकि जा। आइ ई खाना नहि खा, नहि खा, गोर लगै छियै नाना। गोर लगै छै नाना। हाँ। ऐ, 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 के छै रे? आ हमरा नाना किया कहै छै? हमरा नहि चिन्हलहक? ऐ, कहाँ चिन्है छियौ तोरा दुनू के? हम कहै छै ई खाना नहि खा। से किया? हम अपना आँखि से देखलियै एहि खानामे तोहर पुतोहु जहर मिलबै छल। तोरी बहिन के हम, हाँ, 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 हमर पुतोहु फोन पर बतियाइ छलै भतार से। हाँ। से बुढ़बा मरि जेतै, रास्ता क्लियर भऽ जेतै, बुढ़बा के सबटा जमीन जथा लऽ कऽ भतार संगे कतार चलि जेतौ। हम के ले? फोन पर सुनलियै 4 गोरा के नाम। के के? के? रंजन, हाँ। राजीव, हाँ। आकाश, हाँ। प्रकाश, 4 गो। यानी हमरा बेटा के अलावा 4टा, हाँ, और अलग से रखने छै। अलग से रखने छै। कहै छलै बुढ़बा मरतै हाँ। आ सबटा जमीन बेच के कतार चलि जेबै। हे भगवान, हे भगवान, आँय, कहता तिरिया चरित्र नहीं बोले जाला ई जलानी सबके, आँय, हमरा खाना में जहर मिला देने है। की करिए खाना के? लेबै ने तऽ फेंक दै लए जाइ छी। नहीं नहीं, ई लऽ के जेबै तखन ओकरा देखेबै, देखेबै तखन ने कि गै खो तू खो। हाँ, आ तो जे खेबै तऽ मरबै, तब बुझबै कि हँ बात सच छै। तऽ जब पुतहु के खिया देबह कि खाना जहर वाला, हाँ। तऽ पुतहु मरि जेतौ, तऽ बदला ककरा से सधेबह? बात तऽ सही कहै छै। बदलो तऽ तोरा लैके है न? हाँ, बदला तऽ हमरा लैके छै, तऽ एकरा की करिए? एकरा हम फेंक दै छियै। फेंक देबही ने? हाँ, फेंक देबै। बाबू, एम्हर ओम्हर नहि फेकिहे, कीड़ा मकोड़ा कुत्ता बिलाइ कोनो चीज खा लेतै तऽ ओहिमे जेतै, जीव हत्या लागि जायत रे बाबू। पतिया चढ़तौ। हाँ, पतिया चढ़बे कर। हाँ। जाइ छियै एकरा पोखरी में फेंक देबै। आ, पोखरी में फेंक ताकि देबै। माछ खा लेतै तऽ माछ रे चपटा। नुनू, आइ हमर जान बचा लेलक रे बाबू। 4 लाठी पुतहु के मारिया। 4 लाठी मारबै रे आइ तऽ ओकरा जे छै ने जते मरला छै सब याद करा देबै। जा, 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 जाइ छियौ, जाइ छियौ। देखली दोस्त, देखली दिमाग। एक यादव बड़ छौ दोस्त। देखली हमरे सन के आदमी छौ जे तोरा खाइयो ला मिल से जाइ सही में कहै छी दोस्त। नहीं तो कतऽ से के देतौ दोसर खाइ ला रे? आँय, खो खो या। तू कैसे हमर झोटा छोड़ा तो? तू हमर चुरकी छोड़ा। नहीं छोड़बै, हमर पर छोड़ा तू। हम तऽ नहीं छोड़बा। अरे किया? हाय हाय कुलक्षणी कही के, हाय तू हमरा घर के दुश्मन छा, हमरा घर के दुश्मन, हमर जान के दुश्मन। आय एते दिन तोरा हम नहीं चिन्हलिया, आय हम चिन्ह गेलिया। आय हम कथी के लिए, कथी के लिए हम कथी के दुश्मन छीन कर जान के हम चुरकी में कथी के लिए, कथी के लिए? आय हाय अते हम कमा कमा के दै छिया, पूरा घर हम चलबै छिया, तोरा संतोष नहीं, संतोष नहीं है, कथी के कमी केने छिया? हम कथी के लिए से? हाय कथी के लिए? देखा अखनो ई कहि रहल छै जे कथी के लिए, कथी के लिए? लाठी, कथी के लिए? गुन्ना गुन्ना। कथी के लिए लाठी? कथी छै हँ? कथी छै हँ? तै पिए के मारि देब। हमर गलती नहि बताबै हँ, आ तब हमरा मारे हँ बिना गलती बाटे बा तोरा, तोरा तै जान से मारि देब। हमर जिंदगी का छोड़ देब। जा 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 जा, हे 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 हे, दुनू ससुर पुतोह मारल रहल। मारि देब बुढ़बा के, मारि देबै हम। बुढ़बा बुढ़ौरा मारि देब, मारि देब तोरा हम, जिंदा नहि छोड़बौ। जते कर धर जे कते नीक से कह धऽ के देलहुँ हन जाके बथारी पर खाइ ले, आ उनटे हमरा मारे ला याद। हाँ? अरे की भेलो कैला दुनू ससुर पुतोह लड़ाई करे छै, मारा पीट झटा झटा हुआ। हाय की खाइ ला दला, खाइ ला दला के हमरा, हमरा जान लेला चाहै छल, जान लेला? हमर प्राण लेला चाहै छल। बाप रे बाप। ऐसन की भेलै जे हिनकर जान आ प्राण लै छै? कथी कहलकै या? अरे दियादी कते चिकन हम खाना पीना बना के बुढ़बा के बथानी पर धऽ एलियै, आ बथानी पर से आयल नहि आयल हमर झोटा पकड़ के उजाड़ि लेलक। हाँ है काका, कथी ला पुतोह के मारे छथिन झोटा पकड़ के? कथी कहलकनि? आ ई पुतोह अछि, ई हमर पुतोह अछि। कनिया ई गला खाना देलक हमरा, हाँ भात देलक, कदुआ के सब्जी देलक, अचार देलक, मिरचाइ देलक, आ बड़ा प्रेम से बात केलक, बाबूजी खा लेथिन, बाबूजी खा लेथिन। ई चलि गेलै। कनिया जहिना हम खाय लगलिया, की कहियो, ओहिमे तऽ जहर छलै, हम तऽ खेलहुँ नहि। आय जहर छलै, जहर दऽ कऽ हमरा, हमरा अरे हम खाना में जहर किया देबै? के कहलकै कि जहर देलियै हम? एहि दुआरे, एहि दुआरे जे तो हमर सारा सम्पत्ति जे छै हड़पा के लेल। अच्छा एक बात कहथुन, हिनका मार के हिनकर सपन किया हड़पबै? आँय किया हड़पबा? किया कि हिनकर एकलौता बेटा हमर स्या है, हिनका मरला के बाद सारा संपत्ति हमर स्या के होतै, यानी कि हमर होतै, तब हिनका किया मारबा? हे हमर बेटा तऽ केवल नाम के छा, आँय आ चारि चारि पाँच पाँच टा रखने छा, एकटा दुबई में छा, एकटा कतार में छा, एक सऊदी अरब में छा, आँय आ सबसँ तू फोन पर बात करै छा। अरे ओतऽ भला होय ओहि दुनू छोड़ा के, एहि भिखमंगा के, जे सबटा राज हमरा बतेलक जे काका। हाँ के my, के my, यदि आदमी जते बात बुढ़ा बजे सबटा गलत छै, हमरा देखै छथिन कखनो ककरो से बतियाइत। आँय से तऽ आ नहि कोन भीख मंगा देखै, कोन भीख मंगा? हाय एतेटा जे भूतबा, भूतबा दूटा, हाँ भीख मंगा छलैया। हम खाना खाइ छलियै कनिया, जहिना एकर मुँहमे लिअ लगल आ कि ओ दुनू रोकि देलक। एक मिनट। आ कह। ओ दुनू कहाँ छै? कतऽ छै? ओ दुनू कहाँ छै? दरवाजा पर बैसल छै। चुप रहू। आय, आय पुरबा साइकिल चल। बात न हल। हाँ दोस्त, पेट भरि गेलो। से तऽ हमरो भरि गेलो। ई भेलै एगो ट्रिप्स खाइके। केना उल्लू बना देलियै ओहि बुढ़वा के। आय, आय, हे, बुआ, मरि जेबै, मरि जेबै। ले, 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 खो। बाप, हे, देख, देख, देखा। हे, मारे कथी ला चाहा, मारे कथी ला चाहा? ई मरतै कि हिनका से खाना ठेक के खेलकैया? आँय खाना ठेक के ई सब खेलकैया? भिखारी छै। अरे हमरा लग गेल छलै खाना मांगे ला, नहि देलियै खाना ते भगलैया। रे। बेटा पटेली, कोन बुढ़ा घरे गेल छलै ई सब खाना तऽ मुँह की बनबै ला? तकै छी? थुरू ना तऽ। ई बजर खसु। भिख मंगा, भिखारी के औलाद। जब मालू जते मारे या मालू। आज के मन होया ना एकला दुनू के मार मार के मार दिया। हाँ मार देबो तोरा यार, किया कि तू हमरा के झगड़ा लगल है ससुर पुतोह में। हाँ खाना ठेक के खेले तैला मार देबो। हाँ तो मार दिया ना दोस्त, ओ दोस्त, कोई बात नहीं, मार दी। तो की अरे करी? मौत से तो वो आदमी डरे छै जकरा आगे पाछे काने वाला रहै छै फौज। अपना सबके कोई छेबे नहि करै काने वाला, तऽ अपना सबके कोन टेंशन? काना वाला नहि छै है। तू सब तऽ कहली ब्रिगेडियर साहब के हम पोता छी। भगवान बचपने में माय बाप के छीन लेलक। अच्छा। कोई देखना नहीं, एगो भिखारी बन गया अपन रोड पर भटक भटक के कहुना कऽ के जिंदगी कटै छै। एकदम भगवान बचपने में अपना दुनू गोटा के माय बाप के छीन लेलक, भटक भटक के कहुना कऽ के जिंदगी कटै छी। एतऽ ई सब चाहे कि एकरा मारि दिया तऽ मारि दिया, मारि दिया हमरा, मारि दिया, मारि दिया। भगवान हम आबि रहल छियौ तोरा, तोरा नहि आबि रहल छियौ, लऽ चला हमरा, लऽ चला। अच्छा बोलती क्या बंद? हाँ गेलै गहुँ पोता भगलै। हाँ गेलै। और सुनत कहानी, कतऽ? और सुनत कहानी, कतऽ झूठी गेलै? कहानी। कतऽ गेलै? कतऽ गेलै? भागलै। भागि गेलै? और न तऽ के। अरे ओ सब एक नंबर के झूठा मक्कार इंसान नीच गिरल होइ छै। भीख मांग मांग के खेला, दोसर के अहिना उल्लू बनेला, अगर नहीं कोई देला तो ओकरा घर में अहिना आगि लगौला। आँय सेहा केलखिन हँ ई। हम अते चिकन से खाना पीना आनि के देलियै, हिनका से ठकि के खाइयो लेलकन आ दुनू ससुर पुतोह में लड़वाइ देलकन। कनिया तेना के हमरा कहलकै जे हम ही की ककरो एना के कहतै तऽ ककरो शक भऽ जेतै ने मनमे। तऽ हमरा भेल ठीके जे कहीं हमर पुतोह जे खानामे जहर तऽ नहि मिला देलकै। अरे केना दोसरा पर विश्वास कऽ लेथिन? आँय एतन से पुतोह जे खाना पीना बना के खिबै छनि, तऽ हमरा मारे के पर रहतै तऽ कहिया ने मारि देने हमरा पर रहितै? नहि विश्वास है, भिखारी सब पर विश्वास है। धुर जाओ, धुर जाओ। गलती भऽ गेलै। अरे अपना आँख से देखी, अपना कान से सुनी, तब कोनो बात पर विश्वास करी। ई नहीं कि कतौ से कोई आयल आ कुछ कह देल तऽ ओकरा बात पर विश्वास कर लू। तऽ? बुझ केहन केहन मूर्ख आदमी है के। बुझियो सब्सक्राइबर बाबू, आँय घर के आदमी पर विश्वास न, लेकिन बाहर भैया के बात पर विश्वास। आइ दोसर के कहला पर हमर ससुर हमरा मारि केलकै, एहनो करे के चाहिए? अरे उ सब इखारी भिखारी फुटफाट पर रहे वाला सब, उ सब तऽ अहिना करे है, मंगला चंगला खेला पीला, आइ होय गाँव काल्हि होय गाँव। आँय आ एहना लड़वा के चलि गेल। तऽ एहि दुआरे कहै छी एहना केकरो बात के जल्दी विश्वास नहि करब। कोई कुछो कहे अहाँके परिवार के बारे में चाहे केकरो बारे में, तऽ पहिले अपना कान से सुनू, अपना आँखि से देखू, ओहि बात के समझू बुझू, तकर बाद कोनो कदम उठायब। ई नहि कि पुट से कोनो बात कोई कहि देला आ ओहि पर घर में लाठी फटा चलाबऽ लागू। एहन गलती नहि करब जेहन कि हमर बुढ़बा सठिया के करै छलखिन हँ।